हाँ तो हम जेना कि वादा केने रही कि अपने सबके कार्तिक पूर्णिमा के अवसर पर तीनों ठाम के वीडियो देखायब, जेना कि इनरवा घाट के वीडियो अहाँ देख रहल छी जे कि भारत नेपाल के सीमे में, लेकिन ई नेपाल के सीमा में ई तऽ सीमे पर लेकिन नेपाल क्षेत्र में पड़ि जाइए। आ ई इनरवा घाट के वीडियो एहिठाम भूत आ भक्ता के अहाँ देख सकै छियै। विशाल मेला लगैए आ लाखों लाख कही नहि जानि कतेक हजार गाड़ी सब बुक करा कऽ अधिकांश में या भक्ता या यात्री कही तऽ नेपाल के रहैए। एहिठाम गाड़ी खड़ा कऽ कऽ ओना ई पहिले जे जयनगर में कमला पुला एहि के नजदीक में जे मेला स्थान के जे जगह है ओहि ठाम के लेल अबै छल, लेकिन ओहिठाम ओतेक जगह नहि गाड़ी खड़ा करऽ के, ताहि दुआरे ओहि के बगल में किछे मीटर के बगल में दुनू एके साथ कही भारत में आ नेपाल में दुनू ठाम मेला लगैया। जयनगर में कमला पुल के नजदीक आ ई इनरवा घाट सटले नेपाल में दुनू एके साथ जुड़ल अइ। तऽ ई सब दृश्य अखने नेपाल के आ किछु देर के बाद हम भारतक सीमा के दृश्य सेहो देखायब। आ ई देख सकै छी विभिन्न प्रकार के भक्ता या भूत। ओना एहिमे आब की कतेक श्रद्धा, कतेक अंधविश्वास, कतेक की है ओ तऽ जाँच के विषय, अपन अपन श्रद्धा के बात, केकरो श्रद्धा के ऊपर में ठेस पहुँचनाइ हमर विचार नहि। आ ई इनरवा घाट के दृश्य देख सकै छियै। आ एहिके बगले में हम जयनगर के भारतक सीमा में, नेपालक सीमा में आ भारतक सीमा के कमला पुला के नजदीक जयनगर में के दृश्य हो देखायब। ओहिके बाद कमला स्नान के बाद कार्तिक पूर्णिमा में प्राचीन काल से एकटा प्रथा रहलै, एकटा मान्यता रहलै कि शिलानाथ सिलवत्ती के दर्शन करऽ के, ओहू ठाम भव्य मेला लगैए तऽ शिलानाथ सिलवत्ती तक हम सेहो लऽ जायब। मेला के दृश्य जे भव्य लगैए कुआर क्षेत्र में पड़ै छै शिलानाथ के बगल में आ शिलेनाथ धाम के नाम पर, जेनाकि एहिठाम देख लियौ दू जगह लगै छै, एकटा पुला में आ ओहि पुला के नजदीक आ ओही के नाम पर बगल में आब इनरवा घाट में, यानी भारत नेपाल दुनू में तेनाहिए शिलानाथ आ कुआर क्षेत्र में मेला लगैए। तऽ मेला के दृश्य अगिला वीडियो में देखायब। आ एखन शिलानाथ धाम तक दर्शन के दृश्य वीडियो में देखायब। आ पहिले से मानता है कि जे आम यात्री सेहो आ भक्ता सब कमला स्नान कऽ कऽ शिलानाथ धाम के दर्शन कऽ लिए तऽ ओकरा भक्ति या जे जेना अइ ओकरा सबके सिद्ध भऽ जाइ छै। तऽ विभिन्न प्रकार के भक्ता एहिठाम इनरवा घाट में राति भरि मेला लगैए। ई तऽ सुबह भऽ गेल लगभग 8 बजे के दृश्य, 7 से 8 के बीच में हम एहिठाम पहुँचल रही ओहिके दृश्य, लेकिन एहिठाम राति भरि जे है से मेला लगैए। आ अपना अपना श्रद्धा के हिसाबसँ सब पूजा पाठ या जे जेना होइए से करैए। ओहिके बाद जे है से किछु यात्री एहिसँ वापस भऽ जाइए। तऽ बहुत रास यात्री आब हम चलि आयल छी। ई दृश्य जे देख रहल छी भारतक सीमा में जयनगर कमला पुला के नजदीक, आ ई दृश्य भारत के सीमा में हम चलि आयल छी। एहिसँ पहिले हम नेपाल के वीडियो देखौली, दुनू साथे में एक के छोर से जुड़ल है, अंतर नहीं कहक चाही, लेकिन बीच में सीमा है भारत आ नेपाल के। आ एक तरह से भारत नेपाल के सीमा पर कार्तिक पूर्णिमा के स्नान या मेला के दृश्य अहाँ के हम देखा रहल छी। मिथिलांचल एकटा आस्था से भरल नगरी है। आ कार्तिक पूर्णिमा के दिन नहि कि एहिठाम, ओना विभिन्न घाट पर विभिन्न जगह पर गंगा में सेहो स्नान होइ, जेनाकि अहाँ सब जानते हैब, लेकिन ई कमला के भव्य दृश्य अपने के सामने में लाखों लाख श्रद्धालु श्रद्धा के डुबकी लगबैए। ई किछे समय के बात नहीं, राइते से एहिठाम स्नान के क्रम जारी है। अखन जे है से ई स्नान के क्रम लगभग 12 बजे तक कही आ ओहिसँ बेसियो तक जारी रहत। आ ओहिके बाद एहिठाम से जे मेला समाप्त हैत या कम भऽ जायत, मेला पूरा समाप्त नहि हैत, तऽ ओतऽ शिलानाथ धाम के बगल में कुआर क्षेत्र में जे मेला लगैए वार्ड कही, ओहिठाम जे है से मेला लागत आ शिलानाथ मंदिर पर दर्शन करिए। आ ओहिके बगल में शिलानाथ धाम के आ ई देखियौ ई जे दृश्य हम देखा रहल छी जे कमला पुला के बगल में पुरना पुला ई सामने में बराज के निर्माण भऽ रहल है, ओहो के दृश्य हम दिखा देली। आ आब चलू शिलानाथ धाम के तरफ ल चलै छी। आ ई देखियौ शिलानाथ धाम के गेट पर हम आबि गेल छी। अहूठाम जगह कम भेला के कारणेसँ एहिके बगलमे किछे कदमके दूरी पर जेकि क्वार क्षेत्रमे पड़ि जाइए ओहिठाम जे है से धामके नाम पर विशाल मेला लगैए। आइसँ नहि जमाना से लगैए। एहिठाम पहिले जेनाकि बड़ बुजुर्ग सब कहै छै कि 15 दिन तक एहिठाम धामके मेला लगै छल पहिले। आ केवाड़ी सन्नूक पुराना चीज सब की सब मिलै छल, लेकिन आब सबठाम बाजार भऽ गेलै, सबठाम मेला लगैए तऽ किछु बटा गेलै। तऽ आब तैयो छोट मोट 3 दिन तक लगैए। आइ बड़का मेला हैत आ एक दिन पहिलेसँ एक दिन बाद तक 3 दिन हैत। आ चलू अखन हम अपने सबके बाबा शिलानाथ आ सिलवत्ती के दर्शन करबै छी आ अगिला वीडियोमे मेलाके भव्य दृश्य देखायब। चलू आब मंदिरमे प्रवेश कर रहल छी। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बाबा भोला शिलानाथ सिलवती प्राचीन कालसँ अहाँ विभिन्न गीतमे सुनने हैब शिलानाथ के महिमा के शिलानाथ सिलवती पूजलिए। तऽ प्राचीन कालसँ ई मंदिर अइ आ एहि नाम पर के बगलमे विशाल मेला, जे अगला वीडियोमे हम ओहि मेलाके दृश्य देखायब। आब तऽ किछु छोट भऽ गेल तैयो कही कतेक लाख यात्री या कतेक बड़का क्षेत्रफलमे बहुत लम्बा दूरीमे अखनको मेला लगैए, जबकि आब छोट भऽ गेल। आ हमसब देखने छी कि जे ई आओर बहुत बड़का विशाल मेला लगै छलैए, लेकिन आब जगह जगह पर मेला आयोजन अहू दिन पर भऽ गेल, जाहि कारणसँ एहिठाम किछु कम भऽ गेल। लेकिन तैयो कही तऽ लाखों लाख के श्रद्धालु अखनको अबैए आ शिलानाथ धाम के अपने सब जान नाम जानते हेबै। आ ई लबका फंक्शन तऽ अहाँ जारी भऽ गेलै, देखे रहल छी, जतऽ जाउ ततऽ सेल्फी लिअ। तऽ शिलानाथ के दर्शन के संग एहि वीडियो से विदा लऽ रहल छी। अगिला वीडियो में हम कार्तिक पूर्णिमा में जे शिलानाथ धाम के बगल में कुहार क्षेत्र में विशाल मेला लगैए ओहि मेला के दृश्य के वीडियो लऽ कऽ अपने सबक समक्ष आयब। तऽ एहि वीडियोसँ अखन शिलानाथ धामसँ विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।